दुनिया हिमालय के सिर्फ बर्फ सँ ढकल पहाड़क एक श्रृंखला बुझैत अछि, मुदा सच्चाई ई अछि जे हिमालय सिर्फ पहाड़ नहि, बल्कि भारतक सबसँ पैघ प्राकृतिक रक्षक अछि। कनिक सोचू, अगर हिमालय नहि होइत तऽ आइ भारतक मौसम, खेती, पानि आ शायद हमर सभ्यता सेहो बिल्कुल अलग होइत। हजारो साल सँ हिमालय भारत के प्रकृति आ बाहरी खतरा दुनू सँ बचबैत आबि रहल अछि। सबसँ पहिने मौसमक बात करी। मध्य एशिया आ साइबेरिया दिससँ आबयवला जमा देनिहार ठंड हवा हिमालयसँ टकरा कऽ रुकि जाइत अछि। अगर ई विशाल पर्वत नहि होइत तऽ भारतक बहुत पैघ हिस्सा आइ ठंड आ सूखल रेगिस्तान बनि सकैत छल। हिमालय मानसूनक हवाक रास्ता रोकैत अछि, जाहिसँ भारतमे बारिश होइत अछि आ खेतमे अन्न उपजैत अछि। एहने कारणसँ हिमालयकेँ भारतक प्राकृतिक जलवायु दीवार सेहो कहल जाइत अछि। सिर्फ मौसमे नहि, भारतक सबसँ पैघ नदी सब सेहो हिमालयके देन छै। गंगा, जमुना, ब्रह्मपुत्र आ सिन्धु। ई सिर्फ नदी नहि, बल्कि करोड़ों लोकक जीवन रेखा अछि। हिमालयक बर्फ धीरे-धीरे पिघलि कऽ एहि नदी सभमे साल भरि पानि दैत रहैत अछि। एहि पानिसँ खेती होइत अछि, शहर सभ जिंदा रहैत अछि आ सभ्यता आगाँ बढ़ैत अछि। आब इतिहास दिस चलू। प्राचीन समयमे हिमालय भारतक लेल एक प्राकृतिक सुरक्षा दीवार छल। पैघ पैघ सेना आ आक्रमणकारी सब लेल एहि कठिन आ ऊंच पहाड़ के पार करब लगभग असंभव छल। एहने कारण सँ भारतक सभ्यता हजारो वर्ष धरि सुरक्षित आ स्थिर बनल रहल। मुदा हिमालय सिर्फ सुरक्षा नहि दैत अछि, ई भारतक आध्यात्मिक शक्ति केर केंद्र सेहो रहल अछि। केदारनाथ, बद्रीनाथ, कैलाश, मानसरोवर आ अमरनाथ जेकाँ पवित्र स्थान हिमालय के गोद मे बसल अछि। भारतक ऋषि-मुनि आ योगी सब सेहो एहि शांत हिमालय मे तपस्या करैत छलाह। वैज्ञानिक सब कहैत छथि जे हिमालय आइ सेहो हर साल कनिक-कनिक ऊंच भऽ रहल अछि, किएक तऽ भारतीय टेक्टोनिक प्लेट आबो यूरेशियन प्लेट सँ टकरा रहल अछि। मतलब हिमालय सिर्फ इतिहास नहि, बल्कि एक जीवित पर्वत प्रणाली अछि जे आइ सेहो बदलि रहल अछि। तेँ अगिला बेर जखन अहाँ हिमालयक तस्वीर देखू तऽ एकरा सिर्फ घुमबाक जगह नहि बुझू। ई ओ प्राकृतिक दीवार अछि जाहि भारतकेँ मौसम देलक, पानि देलक, सुरक्षा देलक आ हजारो साल पुराना सभ्यताकेँ जिंदा रखलक। हिमालय सिर्फ पहाड़ नहि, भारतक सनातन रक्षक अछि। धन्यवाद। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक करू, कमेंट करू आ शेयर करू। बनल रहू स्टैंड विद मिथिला के साथ।